अच्छा, दोस्ता हमारा हमारा सारे जहां से अच्छा, दोस्ता हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा सारे जहां से अच्छा, दोस्ता। की करै छी? ये हम खेलबै, झंडा किया तऽ फेंकने छी? हमर झंडा छै, हम कुछो करब। तोहर झंडा छौ ई? हैं? ई तोहर झंडा छौ? हमर झंडा छै। ई ई हमरा देश के झंडा छी कि तोहर झंडा छी? देश के झंडा छै तऽ घर में टांग लिहा जो। हम तऽ टांगबे करबै। एना खेलै छी, हम जाके कहि देबै पुलिस में, थाना में केसे कए देबै। हम तो नहीं खेलबै। हमरा देख के खेलही हैं? ई खेल मत किया? तोरा कथी होला? हमर झंडा छै, हम केनाहे तो तोहर झंडा छौ? ई हमरा देश के झंडा छी, तोहर झंडा छी? तोरा देश के झंडा छै, लऽ जो अपना घर में हम टांग। तऽ लऽ जेबी ने, बेसी बुझै जाइ छी। लऽ जो, जो। ले, बुझै ले, छै ने, ले, सुझै ले, छै। बुझै छथिन नहि, पागल। बुझे तऽ हेबे ने करे, देश के झंडा है, ले जो तऽ। आ तऽ लऽ नहि जेबै हम। जो जो ने, खेलै छी अपन सब तऽ खेल। लऽ जेबै। बकलोल तऽ छेबे करे, हेत घड़ी के के करै छी आ झंडा के फेंक देलियै। देखबही हम हम चलि जेबै। अपन सब तऽ खेलै छी। तो भगवान नहि छी तो। तू सब बुझै छी कुछो से? ई ना, ई ना, ई अपना देशके झंडा छियै, बुझली? एकरा फहरबै खातिर अपना देशके बहुते लोक मरि गेलै, बहुते लोक, तब जाके अपन देश जे छै ने से आजाद भेलै ने। तऽ ई तिरंगा जे छै से फहराओल गेलै, बुझली? ताहि दुआरे जे छै से एहि देशके जाहि दिना आजाद भेल रहै ने, तैँ ई फहरबै छै। तू सब एकर सम्मान करही। तू सब बच्चा छी ने, तऽ तू सब नहि सिखबही तऽ के करतै एकर सम्मान? ई तिरंगा छै सबसे बढ़िआँ अपना देशके, सब देशसँ झण्डा नीक छै अपना देशके, हिन्दुस्तानके, बुझली? ताहि दुआरे एहि झण्डाके कतहु कचरामे नहि फेकिहे बेटे, हँ, बुझली ने? तू सब नीक बच्चा छीही ने? आँय, नीक बच्चा छी ने? तऽ ई झण्डा, हँ, जय हिन्द, जय हिन्द। एनाके झण्डा जे छै ने से ई जे छै सबसे महत्वपूर्ण चीज छै अपना देशके। एहिके लोक बचबैके खातिर अपन जान दऽ दै छै, बुझली? ई कलर के मतलब की होइए? एकर केसरिया रंगके मतलब होइ छै त्याग आओर बलिदान, सफेद रंगके शान्ति आ एकता आओर सच्चाइ, आ ओतहि जे छै से हरा रंगके मतलब होइ छै विश्वास आओर उर्वरता, बुझली? ई चक्र के मतलब की ई होइ? जे छै ने से अपना देशके अथी छियै, अशोक छलै ने सम्राट, ओकर निशान छै अशोक चक्रके। जय हिंद। हँ, आइके बाद नहि ने फेकबही झंडा आरिके कतहु। हँ, आइके बाद झंडा नहि फेकै छी। हमरा देशके झंडा छियै, तू सब नहि तऽ बुझै। हमहूँ खरीद के लगेबै अपन घर में। हँ। हमहूँ लगेबै। आ एकरा अनादर नहि करिहे, ठीक ने? ठीक है। सम्हारि के रखिए। ठीक है, ठीक आइके है। बाद झंडा आरिके अपमान नहि करिहे। कहियो ने, कहियो हँ। ने। ई बकलेलहा जे छलै ठेकुआ, ओ तऽ कतेक ने बकलेलहा छलै, तैयो ओकरा कतेक से पता अपने बकलेल छी के मतलब। ए झंडा के अपना सब आदर नहि करै छी। आब हमहूँ झंडा के लाब। जय हिंद। हम भी अपने घर में लगेबै। हमहूँ अपने घर में लगेबै। अरे वंदे मातरम, वंदे मातरम। सब कोइ खेलाइ छै आ झण्डाके फेक दै छै। आ कत जतऽ मोन होइ छै ततैके। यार ओ तोरीके कतऽ गेलियै हन? एतै राखि दै छियै। हमरा झण्डा आरके फेक फाकि कऽ ई सब जे छै ने से नाश कए दै छै। ऊँचा रे झण्डा हमारा। आ चलो सोनारी, आब लगा देलियै, मम्मी लगन चलै छी ने। हँ, चल जेतै मम्मी लग, चलि जेतै मम्मी। ओय बाबू, हमर सोना हमर कतऽ छोड़ि कऽ चलि गेलै? एकर तऽ हम की नहि करबै। देखी तऽ, पापा कहाँ यऽ? बौआ, पापा कतऽ गेल? देखी तऽ, एकरा झगड़ा खूब करबै हम। बौआ के छोड़ि कऽ चलि गेलै से। बाबू हमर कते बिखरल कपड़ा आब। देखी तऽ की करियै, फैला दै छै घरमे। बाबू हौ, आइ खूब झगड़ा करबै। पप्पा के आबऽ दही तू। हमरा बौआ हरान कर करैए हमरा बौआ। हमरा झाड़ू लगबऽ दियौ। कतऽ छोड़ि कऽ बौआके चलि गेलै? बाबू नुनू हौ, आब नुनू, तू सारा कचरा के बाप आनि कऽ रखै छै, इहो नहि छै हन। कचरा से खेलबी की? आँय, हम ओकर जे दै छै ई कचरा की करबै घरमे राखि के? हम तऽ फेकैत रहै छियै, सब फैलबै छै। एगो बकलेलहा जे छै, ई तऽ आओर फैलबैत रहै छै घरमे। कोनो काम करै छै कचरा? यार तोरी के, हे आ ये एते जुलुम, एते आइए, बाप रे बाप, अपमान, तिरंगा के अपमान। की भेलै? ई कचरा घरमे फैलैत रहै छै। कचरा घर में साफ फैलै छै? करियै घर के। कचरा घर में फैलै छै? ई बुझै छी कथी छियै? ऐं? नहि बुझै छियै हम। कचरा के बाहर करू। कचरा बाहर नहि हेतै। ई बुझै छी कि छियै से? ऐं? नहि बुझै छियै। ई दू पता नहि कते लोक बाप दादा खून बहा के तब एकरा फहरौलकै हन, आ एकर मान सम्मान कऽ के जगह तू फेकै छी एकरा? ऐं? ई सबसँ हमरा लिए सबसँ महत्वपूर्ण छै, बुझली? तोरा रहबाक छौ तऽ रह, नहि रहबाक छौ तऽ भाग एतऽसँ, लेकिन ई तिरंगा नहि फेकऽ देबौ हम। तिरंगा हमरा देशके हमर आन छियै, बान छियै, शान छियै। तिरंगा हमर जान छियै, बुझि गेलही? तऽ इएह तिरंगा फहराबै खातिर एहि देशके कतेक हमर बाप दादा, कतेक हिन्दुस्तानी अपन खून बहा कऽ, अपन जान दऽ कऽ एकरा फहरौलकै, आ ओकरा अहाँ मसरि कऽ कचरामे फेकै छियै। कोनो इज्जत नहि एकर। आँय, एकर सम्मान करू। ई तिरंगा छियै, हमरा देशके पहचान छियै, हमर पहचान छियै। ये गलती भए गेलै, माफ कर दिअ। हँ, ताहि दुआरे एकरा फेकियौ नहि कचरामे कम से कम। बहुत गलती भऽ गेलै हमरा सब। नहि, आब नहि फेकबै। राखू। आग बुझलियै, तिरंगा खातिर हमर बाप दादा, पूरा हिन्दुस्तान के कते लोक अपन जान दऽ देलकै, अपना जान के कुर्बान कऽ देलकै, खून बहा देलकै, तब जाके झंडा फहरेले हन, और अहाँ एकरा कचरामे फेकै छियै? हैं? गलती भए गेलै। गलती भए गेलै। मेरी आन तिरंगा है, मेरी शान तिरंगा है, चल जाए गर जान तिरंगे की खातिर परवाह नहीं। मेरी जान तिरंगा है, मेरी आन तिरंगा है, मेरी शान तिरंगा है। समझ में आयो? मेरे जान भी है, हमरो जान छियै सब। ताहि दुआरे समझ गेलो। तिरंगा के अपमान नहीं हेबाक चाही, बुझि गेलियै? हाँ, आब घरमे रखबै। हाँ, वंदे मातरम। जय हिंद। जय भारत। चलो, देश के 75वां स्वतंत्रता दिवस के पूरा देशवासी के बधाई हुआ। वंदे मातरम। वंदे मातरम, वंदे मातरम।